कनिया छी ये कनिया की सुनबो नहि भेलै? करै छै। कहलियै की कनि अङ्गना घर बहार लियौ ने जकरा घरमे नया कनिया रहतै तकर अङ्गना घर एते गन्दा लागल रहतै। अच्छा तब इहे दिन हमरा रहि गेलै रहे जे बियाह कऽ के हम ससुरारि जेबै तऽ हम अङ्गना घर बहारबै, चौका बर्तन करबै, खाय लए पकेबै, अङ्गने अथी आगू आगू परसि कऽ सबके खाय लए देबै। गे ये तऽ अङ्गना घरके काज अहाँ नहि करबै तऽ के करतै? तऽ ये अङ्गना घर हमरे भरोसे रखने छलखिन तखनसँ जे कनियाके अयबै तऽ आदर सर हेबै तऽ झाड़ू लगेतै। हमरा बुते नहि हेतै नीक कर छथिन बैठल बैठल आइये झुसकुल मारने छथिन। अहाँके देखऽ जे गेली बियाह से पहिने तऽ अहाँके तऽ कहै छी जे माथ नहि उठे आँ घेँट झुकेने बैसल रही, किछु पुछबो करी तऽ हूँ टूमे बाजी। तऽ देखऽ गेली तऽ घेँट झुकेने रही आ एखन हमरा बुझाइए जे कहीं आओर हम बाजब तऽ अहाँ बेत उठा लेब। तब की हाँ? तब बियाह करे के रहे छै तऽ ओना ही हमरा लड़की सबके माय बाप सिखा दै छै जे मुड़ी गोरने रही हैं, तखन तऽ बियाह करे के बेगरता रहै छै। आब तऽ बियाह भऽ गेलै, आब कोनो हमरा बियाह करे के बेगरता छै आँय जे मुड़ी गोरने रहियै हिनकर आगू मे? आगे ए ये लोग कहै छै जे लड़की के अंदर में घुस के नहीं कोनो देखै छै, ऊपर से जेहन रहै तेहन बुझाइ जेना मरल माछी जकाँ। कहियै की जे बुझाइ देखऽमे नीक नहि छै तऽ कोनो बात नहि, संस्कार कूट कूटके भरल हेतै। मुँह नहि उठबै छी, लोल बजै कथी घोघ डोलैया लोल बोलैया। एहि दुनियामे केकरो सड़ल माछी नहि समझथिन, बुझलखिन कि नहि? नहि तऽ एक रत्ती गो चुट्टी पर जे अगर हाथीके लात पड़ै छै तऽ ओकरा सूँढ़मे घुसका आ ओहन ओजनगर हाथीके पट करि दै छै। तऽ ताहि दुआरे कहि देलियनि हमरा अरि गरी नहि समझथिन। आ कोनो हम बाट परसँ नहि आयल छियै जे हिनकरा डरे डरायल रहतनि। बियाह कऽ के आयल छियै, बाराती हे साजि कऽ भगवान। डोलीमे बैठ कऽ लोक से कहै घरे छै आयल। लड़कीके मन्दिरमे चौ चौक चौराहा कतहु बजा के देख लेब सुन लेब तकरा बाद बेटाके बियाह करब। हम तऽ मन्दिरमे बैसा के देखलियै घेँट नहि उठबै, अखन बजबै तऽ बेत उठा भाँजऽ लगतै। कनि कहि देलियै अङ्गना घरके काज करे लगतै आ एकर पितियाइन जे चौक चौराहा कूदे हमर जैधी ई बिना ई कढ़ाइ ई लूरि ई ढंग सब रंग के खाना पकबैया करैया भानस भात सब। एकर की माने? हमर पितियन ठीके कहलकैन, हमरा सब गुण छै, सब लूरि छै, हमरा कुछो के कमी नहि छै। तऽ करू ना अहीं के केहन घर करबै? भेल ना। केहन करबै? जे घर में साउस रहतै हट्ठा कट्ठा ओ पुतहु करतै? हँ ई खाली खेथिन आंगन आंगन चुगली लारने फिरथिन। हँ करथिन काज? जाहि दिन ई नहि रहथिन, मरि जेथिन हरि जेथिन, ताहि दिन तऽ हम छेबे करी, सब रंग के कऽ लेबै, धऽ लेबै, खा लेबै, पी लेबै, चमका लेबै। गे माय गे, गे कोन मनुख के भीतर कोन घुस के देखतै जे केहन छी केहन नी केहन हरा शंखनी चलि अलै। देखऽ गेलियै तऽ बड़ नीक लगलै, आबते एतऽ एक तऽ कमान चढ़ि गेलै। की करियै ये भगवान, सब काज बुझाइए अपने करऽ पड़त। किया लोग अपने से दे के बियाह करतै? छोड़ देतै नसीबे पर, नसीबे पर छोड़ देतै, जेल हुआ करतै जेल। हमहूँ छोड़ दै छियै, हम की। अंदर से केवाड़ी लगा दियौ, कुत्ता तुता ढुकि जायत, बुझलियै? आबै छी हम कनी। काकी गोर लगै छियनि। खुश कते रहू, दिन पर खुश रहू। मिललखिन। ठीक छथि? हँ ठीके छी। एना किया बजै छथि? नया बियाह भेलै हन, कनिया अथी पुतोहु एलनि हँ घरमे बेटाके, तऽ तहन एना किया एते मासूम किया छथि से पहिले कहू तऽ? एते उदास लोक रहतै? पुतोह एलैए तऽ अपन जीवन देखतै आरो की, हम अपन भोगै छी भोगना। जा ताहिमे जीवन देखके की भेलै? पुतोहु जे आब घरमे एलनि तऽ पुतोहु तऽ आब की कहै छै जीवन कथी करतै? ई तऽ घरमे बैठ कऽ खेती आ पुतोहु सबटा करतन धरतन से पहिले कहत, माथा बान्हि देतन, साड़ी ये खींच देतन, कनिया। खाय लए देतन, प्यार जातन। साइड भऽ जइयौ, जा दियौ हुनका। हमहूँ इएह सोचने रहियै, हमहूँ इएह सोचने रहियै जे बेटाके बियाह करबै, नीक जकाँ लड़की देखा देखी केलियै, देखो सुनी केलियै तऽ कानमे के देलियै, नाकमे के देलियै, सब किछु जेना होइ छै जे होइ छै विध व्यवहार सब चीज केलखिन ई अपना। सब किछु केलियै आ सब किछु केलाके बाद जे सब किछु केलाके बाद डाँड़मे दर्द हुअ लगैए ने, औरऽ पड़ै छै। सब किछु केलाके बाद नीक जकाँ कते धूमधामसँ बियाह केलियै, बुझलियै? रंग कम रहै बेटा एते सुन्दर हमर तैयो हाँ। कहली कोनो बात नहि छै कऽ लै देखऽ छी। गेलियै तऽ घेंट नहि उठबै कतबो अच्छा। किछो पुछियै तऽ हँ ना मे जवाब देलकै हूँ घेंट नहि उठबै हमरा भेल की संस्कार भेटल छी पढ़ल लिखल छी नीक जकाँ हेतै कि रंगे कम छी ने गुण से गुण भरल तऽ लोक के रूप देखै छै कि लोक गुण हम देखै छै। कहलियै कनिया संस्कारी हेतै ओकर पितियाइन कहलकै जे लू ढंग सब किछु अबै छै खान पियन सब किछु अबै छै अबितो अच्छा। हेतै हँ अलै तहियासँ सब काज हमही करियै की हँ कनिया छै तऽ सवा महीना तक हम अपने करिते रहि गेली भानस भात सब किछु तकरा बाद सवा महीना भेल आइ 4 दिन भऽ गेलै आइ कहलियै भोरे की कनियाके अङ्गना घर बहार लिअ करिते करिते हमरो मोन आकछ मोन भऽ थाकि जाइ। जाइ छै हँ कनियाके अङ्गना घर बहार लियौ ने से घोघ तलने छलैया कनिया समझली आ तेना हमरा लुलुआबऽ लगलैया जे हिनका लुलुआबऽ लगल ने गे my गे my. तखन से ओहि पीपर पेड़ लग बैसल वएह सोचै छियै कि की देखऽ गेल रहियै की अरमान सजा के लेलियै देखियौ घर में आ की हमरा भेटैया कहली कनि अङ्गना घर बाहर लिअ से हमरा कहै छी ककरो नौकर छियै ककरो हम भनसा भात कऽ के देबै आ हम ककरो गुलामी करबै एहन एहन गप वएह कहलियै यऽ जे अहाँके पितियाइन तऽ कहलक सब लूरके छी तऽ करू सुनै छलियै घर एते दिन जे कनिया बड़ सुन्दर छै एना छै ओना छै ई छै सुन्दर नहि छी जे कहू आइ सुन्दर नहि छै लेकिन तैयो तऽ मतलब हँ। एलै घरमे तऽ सुन्दरे भेलै ने से हँ। पहिले कहू हम हमरो घर लूरो ढंग सुनै छलियै जे बड़ ने छै एना छै ककरो ओना छै सब भीतर पढ़ल कोनो लिखल सेहो घुसल सुनै नहि छलियै ककरो भीतर कोनो घुसल नहि रहै छै हँ हमहूँ भीतर नहि घुसलियै ऊपरे से जेहन देखलियै तेहन देखलियै तऽ अन्दर ककरा के पैस कऽ देखै छै से पे खीरा खा कर छियै से पहिले एखन कहू तक ले मुँह नहि धोले छी खाने देखियौ तऽ भनसे भात अंगना घर में होइ छै तऽ आदमी के चाक रहल जे मुँह धोबै तऽ खबै देखियौ तऽ चलो तऽ काकी हिनका हमही खिया देबनि बुझलखिन देखियौ तऽ केना कनिया कते एक आशा लगेलखिन ई बेटा एक पर दिन एकटा बेटा अहाँ- रहल आ तहन ई किछु नहि करै छै आ एहिठिन सुनत ने एहिठिन कहै छै छली बहुरिया झाँपल आ लेली बहुरिया खापल से ठीके कहै छथिन बुझलखिन नहि कानौथ बाप रे बा हमर घर वाला जे मरि गेलखिन हमर बेटा 3 साल के रहे ना हँ देखबे केलियै हमरो भाय कहै दोसर बियाह कऽ देबै कहली न भैया एहि बेटा पर दिन काट लेबै हम कहली दुख भागि गेलै बुझाइ बियाह कऽ लेलियै बेटाके पोता पोती हेतै पुतोह नीक जकाँ घरमे अतै हमरा की मालूम रहै नहि बुझल रहै कनिया कि हरा शंखनी भेटतै ई तऽ अभी तऽ घरमे आग लगाबऽ लगलै देखियौ तऽ एतेक बयास आब गारि बुझाइ करि छै जे रहल जीवन छी। हमर बचल है ने कनिया हँ से हमरा नहि रे बिताबऽ पड़तै ने तऽ किछु खा के मरि जेबै किया कुछ खेती किया जदी नहीं समाजक लोक नहीं छै हम सब कहबै मंगला बौआ के एते नहि, घोर जे एहन काज रहै छै करै लोल छी। बजैत रहै हैं तऽ मंगला बौआ के नहीं कहलखिन ओ नहीं किछु कहै छथिन आब कहबै कनिया ओकरा घरमे मर्दंगा करऽ लगतै तऽ नीक नहि लगै छै तऽ कतेक बर्दाश्त करती से देखू तऽ एहिठिन फेकनी काकी के जे आयल छै पुतहु कते मानदान करै छै हे बुढ़िया सुतल रहै छै नसीबे। तेल लऽ कऽ हरदम पैर में लगबैत रहै छै कनिया, ओ सुतल रहै छै नसीबे तऽ। सबके भेटै छै हमरा नसीब मे माथ में देखै छथिन तेल दैत रहै छै केश झाड़ैत रहै छै सास के साड़ी धो नहाय जे छै तऽ पानि तक नहि बुढ़िया भरै छै ततेक मानदान करै छै हिनका ओ एना करै छनि से कहत ई चाही हँ सोचने छलियै कि आइ चूल्हा चौका कहितियै छुअल हन दाल पूरी खीर हाँ, खा हाँ, लेतियै। हाँ। चार अंगना बहनो दऽ दितियै हम्म। अपनो नीक जकाँ खैती पुतोह के देखियौ तऽ ई छुला छन केहन आयल छै तिलबिखनी जाइ छी आँय? ई दीपनेसनी हेतन कोनो केना कहियन जाय ला चलत ना हमरे अंगना कोनो बात नहि आँय? छै आ मन नहि लगतै तऽ अहीं सबके घर चलब ने मे कनि जाय। नहाइयो लिहाय था कोनो बात नहि छै जाइ पानि छी पी मुँह लियै। धोब नहायब गोसाई नीपे के छी ठीक छै हमहूँ देखो ई बुढ़िया मौगी के अंगना बहरे ला रोग नहीं भेलै हमरा अढ़ेलकै आ ई फेर छुलकी नहीं तऽ गेल हेतै कतौ लुतरी वाली चारि अंगना जानै बोलतै तऽ ओकरा पेट भरतै आ ई मर्दाबा एहि मर्दाबाके तऽ एको बेर नहि चिन्ता रहै छै कि जे घरमे हमरा कनिया मनिया यऽ नया कमसँ कम एको घंटा आधो घंटा बहुलंग टाइम दिअ दुनू माय बेटा तेहने छै छिछिया छिछिया तोरे नहि लगै छै कखनो की करै छियै ये धुर जा की करै छी भऽ गेल अहाँके टहलल हाँ घूम के चल हाँ? माय कतऽ है माय ने नजर में आ रहल है हरदम अहाँके माइएके पड़ल रहैया यौ आँ देखियो जब देखू तब माइए बेटा ने कि माइए बेटा ने दौड़ हाँ? दुनिया में हमर माय है आय बाबू तऽ हमर नहीं है तो माय दिया नहीं पूछबै तऽ केकरा दिया पूछबै घर में और है के अच्छा दर दुनिया में तऽ अहाँके माय यौ लेकिन दर दुनिया में बहुत नहि यौ अरे बहुत अहाँके अहूँ- बहुते हैत अहूँ छियै हाँ? हमर अहाँ तऽ छेबे छियै हमेशा के लिए माय तऽ 4 दिन के जिंदगी है माय के, आइ निकाल तऽ चलिए जेतै, ताहि दुआरे कनि देखभाल केना जरूरी रहै। अच्छा, तऽ 4 दिन के जिंदगी है माय के, तऽ 4 चांद लगा दियौ माय के। ओ तऽ फेर जायत, फेर आयत। दोची तऽ मरबे नहि करै छै। फेर देखी, फेर हम माय के बारे में एक शब्द भी नहीं बज सकै छी, के बुझलिही? तऽ किया ने बोलब? आ नहीं बोल सकै छी। जब तक बुढ़िया मौगी घर में रहता तब तक हमरा सुख चैन नहीं मिल सकै छै। हाँ? गे तोरा माय हमर कथी बिगाड़े हो? कथी हाँ? बिगाड़े छै? सबसे दुश्मन हमर माये हो। करेज पर बैठ के दालि दर रहै छ तोहर माय, और की करै छ? हाँ? दुश्मन पर माय बैठ नहीं के छ दालि दरी। जखन देख जने से तने से खा लै छ थारी बैठा के आ चारि अंगना छिछिया अबै छ। आ हमरा कहता ई कर, तो ओ कथी कर, करे? एना तो कर, तेल लगा देतौ, हाँ? तो मालिश कर देतौ, ए, हाँ? तू जे जे मालिश कभी से करतौ? अब किया नहीं करतै तो? हाँ? हाँ? नहीं आब ओ कर। बूढ़ पुरान भेलै, ओ आराम करतै। बूढ़ की पुरान बुझली? भेलै। ओ काम काज कोनो नहि करतै, ओकरा दुनिया जे मन होतै ततऽ मन होतै ततऽ घूमतै। ओकरा एगो हिरुल्ला लगा दो, डोलत रहत, डोलत हाँ, रहत, हुल्लो लगा देबै, जरी पड़तै तऽ जरी पड़तै तकरो लगा देबै। झुलबैत रहिह। तऽ कथी लए हमरा बियाह कऽ के अनलह? आँय? मैं एके हिरुल्ला लगा कऽ झुलैत रहै। आँय? बियाह कऽ के लेले जे घर में रहब, माय के देखभाल कर। अच्छा, बियाह कऽ के दुआरे लेलक कि जे तोहर तोरा माय के तरवा में तेल रगड़बा, तोरा घर के नौकरानी छिय, चौका करबा, बर्तन करबा, कधो के आगू में कदाबा। हमरा बसक बात नहीं छ। हिनकरा माय के हम सेवा करिए ना बर्दाश्त करिए, तेल टघरा दिए। जाहि दिन धोछी मरते तै दिन हम 7 गो खापर फोड़बै घर। फेर कहै छौ माय के एक लफ्ज बोलना तऽ खून तोहर पी जेबो। ओहो, आब हमरा समझ में एलो मनसा, तोरा माइये से चक्कर चल रहल छौ। की बजली? की बजली? माय से चक्कर चल गे? हाँ? जे माय हमरा 9 महीना कोख में रखलकै, जब हमर बाप मर गेलै तऽ कनिगो से पालक के पोसलक के पढ़लकै लिखलकै जवान केलकै, आ उ माय से तू हमरा फंसबै छी? ओ कोई भी बेटा अपना माय से फंस सकै है तो होइत होतौ तोरा घर में, तोरा घर में होइत होतौ ताहि दुआरे तू दोसर के कहै छी। बाबा पता था हमरा किला मारे छी तू एत मार। आ तोरा माय से नहीं रे तोरा वो समात तो तू हमरा ले मारती। तू माय खातिर और तुम हमरा गे, देखो नहीं चाहती। माय बेटा के तो तेहन रिश्ता होय है ना जे कोई दुनिया में केकरो रिश्ता नहीं होय, की बुझली? हां, आ माय से है बेटा से प्यार मोहब्बत करते है के मतलब कि फंस जेते? हां, माय के देखभाल बेटा करते कि फंस जेते? तो तू हमरा पर किला ना अत्याचार करत रहै छी हरदम। आ? अत्याचार हम तोरा कथी केलौ? हम सिर्फ माय के बारे में पूछली। किया माय के पूछबी हमरा? किया नहीं पूछबै? नहीं पूछबी। किया नहीं पूछबै? ओ घर में, घर में हम माय धरती पर पैदा करके तू नहीं हमरा पैदा केला। तोर को तकर की माने तू माय के गुलाम भ जेबी, हम नहीं चलत देबो। जब तक हमर माय जिंदा रहते ना ओकरा सेवा सत्कार में खाना पीना में कोई चीज के कमी नहीं हो देबै। जहिया हम मर गेलै तहिया हमरा माय के कष्ट होतै, जब तक जिंदा रहतै त ओकरा कष्ट नहीं हो देबै। आ तू जे चाहै छी कि हमर माय घर से चल जा मर जाए, जिंदगी में तोरा हम निकाल देब, तोरा हम निकाल देब घर से निकल। तोरा ना नहीं होतौ, ना नहीं होतौ तोरा, ना नहीं होतौ, ना नहीं होतौ, ना नहीं होतौ। खून हाथ पी जेबो सीधे। उठ, उठ। आई के बाद कान खोल के सुन ले, हमरा माय के बारे में अगर एक लफ्ज भी उल्टा सीधा बोल देली तो जुबान पकड़ के हम खींच ले, बुझ जेबो? हम भूल जेबो कि तू हमर बहू छे। दोबारा फिर तू नजर नहीं भी हमरा सामने में। हम जादी बोंगाक पता दोगला रे, तोरा की बुद्धि पड़ै छौ? एते जल्दी हम हार माने वाली छियो। ओहि सौतिन के आबत है घर, तेकर बाद देखी हम की करै छियो बुढ़िया मौगी के। मरबो तऽ मरबो, लेकिन बुढ़िया मौगी के दुनिया से पहले हम रफा दफा कऽ के रहबै। ने रहतै घर में काल कंटा आ न घर में एते सवाल जवाब उठतै, ओकरे लऽ कऽ सारा नाच डरामा। अच्छा मंथरा मैया आबि गेलियै? अंगने अंगने भऽ गेल, लुतरी लगायल, चुगली लगायल। उमर बैसल छली, की भेल अहाँके एना किया माथ उथ उघारने छी? नहि हमरा की भेलै गे धोची, कहै छै जिसकर सासू है सिफलिया उस घर पुतहू के नहीं बस। जब तक तू घर में महंती बनकर आबी तब तक एहि घर में हमरा कोई इज्जत ना मिलते। तब दुआरे नहि रहते बस। हमरा के बस हमरा के हम की केलियै? या हम की केलियै? बाप रे बाप, की करियै? या हम की केलियै? की करियै? बाप रे बाप, या की केलियै? रे बाप रे बाप, तोरा नहि रे बाप रे, रे बगला, रे मार दो रे, रे बाप रे बाप, के मैगी, रे बाप रे बाप, अरे बाप रे बाप रे बाप रे बाप। की लगे दोसर मर्दावा? ओकरा तऽ हम खून पी जेबै, खून। दोसर मर्दावा नहीं हम लागी। यौ हाँ कतऽ जाइ छियै एते हड़बड़ायल? बड़ टम से आयल छी। हैं? अरे की की भेल? कहू? ककरा से झगड़ा तगड़ा भेल की? नहीं कुछो भेलै, कहू ने की कुछो कहै छली? अरे हो कहै छली यौ, अहाँके माँ हमरा भेंट भेल छलखिन। हाँ। बुझलियै, जाइ छलखिन एन्हर रस्ता दने तऽ भेंट भेलखिन हे, बड्ड कनै खीजै छलखिन कहै छलखिन अहाँके कनिया जे छै यौ से हुनका देखऽ नहि चाहै छै देखै छियै नहि खाय लए दै छै नहि पियै लए दै छै आ माथा मुँहके कऽ दै छै आ कैला पानि भरि देतै नहाय लए कि एक रत्ती माथ पीठी दे अथी करतै से पहिले कहू तऽ आ देखियौ तऽ एहिठिन जे फेकनी चाचीके पुतोहु छै से कते सुन्दर सासके मान दान करै छै बुढ़ियाके एकटा टहल टिकोरा नहि करऽ दै छै आ एक एकटा बेटा अहाँ छलियै एते शौकसँ ओ शादी केलखिन बियाह केलखिन आ तहन बुढ़ियाके एकटा अरमान नहि पूरा भेलै से कहू तऽ ई कनिया किया ने अहाँके देखऽ चाहै अरे छै तो हम के ले बियाह हमर माइए ने केलकै बियाह देख सुन के हम की जाने गेलै कि लड़की एहन है नहि हमर माय जानलक हमर माय कतऽ गेलै देखली हन कहलखिन जाइ छी अंगना हम गोसाइ नहि पहिले से कहली अगने गेलै हन हँ अंगने गेलखिन हन। खाना पीना नहि खेलखिन काल्हि से कुछो नहि कहलखिन जे कनिया खाना जे बनेली रातिमे तऽ ओहो ने खा पेली आ अखनो देखै छी अखन तक भूखले छी होइया आ बुझियौ कते टाइम होइ छै अखन हैं अच्छा ठीक है 12 बजे वाला छै आ बुढ़िया अभी तक हमर माय कतऽ गेलै घरे दिसन गेलै हन हँ घरे दिसन गेलै हन अच्छा, ठीक है, हम अहाँ जाइ जे छी। हड़बड़ायल किया छियै से कहू ने अरे की कहूँ माथा हमर खराब है अब बतैयो लोग माय से प्यार करते हाँ। माय बेटा से प्यार मोहब्बत करते हाँ। तो के मतलब कि माय बेटा फंसिए जेते गंगा के माय के कहलक एहन बात यौ अरे हमर बहू जे है कन से कहै है जे तू माय से फसल छ बताई बाप रे बाप यौ माय तऽ होइ छै लोक के गंगा समान से पहिले कहू तऽ से की कहै छी आइ काल्हि के कलयुगी पुतहु सब है कुछो कहि सके है माइये के लोक चारू भाभी से चारू हंस धाम छै, से कहू भाभी से पहिले। लोग हंसी मजाक करे तो कोई लोग आँय? भाभीए से फंस गेलै आ माय से लोग करे प्यार मोहब्बत तो कोई माइये से फंसल देखियौ तऽ हे भगवान हो खैर भगवान अहाँ से बाद में बात करब हम अपने टेंशन में छी माथा दुख हमर माय खाना नहीं खेलक हन जे हमरा अपने माथा दुख जाइ छै माय के हम खोजे हे माय के देखियौ तऽ कनि बुझलियै कनिया रे बाप रे रे बाप रे मार देलकै एना नहि हेतै रे बाप रे मुट्ठी दाबि कऽ आ पराने छोड़ा दै छी कहबै मरि गेलै रे बाप रे कर अरे बाप रे माय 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 रे मार देलकै रे बंगा ठीक छी मैं तो ठीक छै चलि एलै से ने तोरा एते मार लगल है, तैयो तोरा आदत नहीं छूटै एते मार लगल तैयो तोरा आदत नहीं छूटै हैं? आदत नहीं छूटै तोरा हम एते मार लगल छै ना मार लगल तैयो ना तोहर रंग कहियो ना बदले वाला हैं? चल निकल छोड़ दे रे बाबू ना ना एकरा हम घर में रह ही नहीं देबै एकरा घर में हम नहीं रह देबै एकरा घर में जिंदा नहीं हम रह देबै अगर ई रहल तो हम जीते जी मर देबै बाप से समझा बुझा तू एकरा की बिगाड़ली कोन चीज के तू दिक्कत देलही किछो नहीं एतबे कहली कि हम अहाँके घर दुआर भेल अहाँ अपन सम्हारू नीक जकाँ चिकन चुनमुन कऽ के राखू समय से खाउ खियाउ बउओ के दियौ हमरो दियौ से कहलियै रे बाबू मैं तू एकरा कहीं घर से निकल चल कते अरमान से एकरा तू कहीं घर से निकल चल चल जे घर में एगो बूढ़ पुराने जे घर में एगो म्यान वो घर घर नहीं होई आ मैं के कदरी की जाने गेले जे देखा गेलियै तऽ किछो नहि चलैया आबिते घोघ डोले लगलै लोल बाजा लगलै रे मैं तो चिंता नहीं कर बौआ सबसँ नीक हमरा तू अगर जिंदा रहबी ना तो हम तो दूसरो बहू कऽ लेबै लेकिन एकरा कहीं घर से निकल चल ई हमरा घर में नजर नहीं आबे के चाही निकल जा हमरा घर से सुन रे बाबू जे घर के इज्जत है कतऽ पठेबी घर के इज्जत नहीं जखने तोरा पर हाथ उठा देलको तोरा जान से मारे के कोशिश कलको तखने इज्जत प्रतिष्ठा कुछो नहीं मैं गलती तू छी तभिए सब कुछ है तू नहीं रभी तब कुछो नहीं है मैं सुन रे बाबू कहलियो कि गलती ककरो से भऽ जाइ छै एक बेर बुझेबो तऽ हमरा बुझाइए मानि जेतै नहीं, बुझि मैं- जेतै एहन काज नहीं ई कहे ना कि तू माइये से फसल छ हाँ हम माइये से फसल छी बाप रे बाप हम माइये से फसल छी लेकिन एकरा हम घर में नहीं रह देबै एकरा घर में अगर मैं बेटा अगर मैं बेटा से प्यार करते मैं बेटा से प्यार करते तो ठीक है ये हमरा पर गलत इल्जाम लगेते तो ठीक है लेकिन हम एकरा घर में हम नहीं रह देबै एकरा घर में हम नहीं रह देबै बेटा के मुंह देख के हम जिंदगी भर अहिना रहि गेली आदमी के मरला के बाद हमरा बेटा संगे किछु भऽ मैं सकै छै हम केना भूलि सकै छियौ जब छोटे सन छलियै तऽ तू हमरा कोन कोन काज कऽ के बोनि कऽ के मांगि के चाहि के तू हमरा पढ़े ला लिखे ला जवान के ला तोरा ई एहसान हम केना भूलि सकै छियौ आइ हमर बियाह भऽ गेलै तऽ हम तोरा केना छोड़ि सकै छियौ ओहिमे केना हम तोरा छोड़ि सकै छी हमरा माफ करि दिअ हम जे कैली ओ तऽ माफीके लायक नहि छै लेकिन आब माफ करि दिअ हम नैहर में हमर भौजाई जब बियाह कऽ के अयलै तहिना केलकै रे, तऽ हम सोचलियै शायद जो एना ही करै छै लड़की कनिया मनिया। हम अपना भौजाई से सीख के आयल कोनो रहियै। बात नहि छै कनिया, एक बेर गलती कोनो मनुख से भऽ जाइ छै, एहि लेल कोनो। जब इंसान के एहसास भऽ जाय कि हमरा से गलती भेलै, ओकरा में चारगुना सुधरऽ के ताकत बनि जाइ छै। नहि माँ, हमरा ई चीज पता नहि रहै कि ससुरार जाइ छै तऽ से साउस ससुर ओकर परिवारे ओकर सब किछु होइ छै। हमर भौजाइ जब अयलै शादी करिके, तहिना हमरा माय पर, हमरा बाप पर केलकै, आओर हमर भाय जे जे हमर भौजाइ कहलकै से से केलकै। तऽ हम सोचलियै एनाही जो ससुरारि लोक बसै छै, लेकिन आइ अहाँके बेटा साबित करि देलक जे ना। लेकिन सब आइ पति बुझि बीवी गेलियै के ने कि गुलाम अहाँके जे भौजाइ भौजाइ जे करै गलत करैत छलै। रहै से गलत रहै। माय, कोनो हमरा बात माफ नहि, कर दू। कोइ बात नहि छै, कोइ बात नहि। आइ दिन से हम एहन काम नहि करब। ठीक छै बौआ रे, जा घरमे, आइके बाद एहन नहि करतै। भऽ गेलै, बेचारीके बुझि गेलै, हमरा कोनो दिक्कत नहि। एहिके बाद जे अगर हम नहि एक लफ्ज हमर माय के बारे में सुनि लियो तो सोच ले तो चैला, नहीं तो हम तोरा चीर देबो। माय के बारे में कोई शिकायत के नहीं मौका देबो कि हम आइ के बाद। जाउ घरमे, एकरो खाना देबै, हमरो दियौ, हम मुँह धो के आबै। चलू ने माय। मुँह धो के आबै।